बैठले रहबा। कतऽ? टीपी पालो कहने रहियै ने, राति बिसरि गेला कतऽ। ओ हँ। हँ, ओ हँ। एकटा बात कह, राति ना तऽ तोरा नहि समझाबै सकलियै, नहि कह सकलियै। आइ जे कहै छै एहि रंगके बात। आब बेटा पुतोह पोता पोती नाति नातकुरा एहनमे जे करबह तऽ ओ सब देखतै तऽ की कह? की कहतै? चारो दुनिया तऽ हमही ने जाइ छियै। हँ, तऽ चारू दुनियामे जतऽ ततऽ तऽ अपने दुइयो गोटेके नाम छै। तऽ आँय? तोरा राति कहलियै ने, धिया पुता पोता बेटा जे सब छै ने आ कनिया बहुरिया आ जीजाजी हमर सेहो कहै छलै जे कनि डीपी पार्लरमे जे जाके ई सब बना लेबह तऽ आओर कते हाईलाइट हेतै, तोहर देखैमे कते नीक लगतै। हँ? ई कोरोना वायरस के हवा हाला छै तऽ मास्क लगल ह का? या मास्क लेने छियै। हाँ, चल। एतऽ लेने छियै। अच्छा, चल चल। हैया, कते ढेर पैसा पैसा खर्चा होतै? डीपी पार्लर मे बढ़िया से बनेबै 1000 रुपया, आ एना ओना बनेबै तऽ 500। तऽ 500 दए कथी लए बनेबै? 1000 रुपया वाला। हाँ, बढ़िया बनेबै की। वायरस सेहो चलि एलै। बुझलह? हाँ। आब नहि बनेबै, कहें जे वायरस छै ढुकि जेतै, कहें जे मरि गेलियै तऽ मन के लौलसा हमरा मने मे चल जेतै। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक है। इएह सांदा गेलो पूरा हाँ। रहि जेतै हमर तोरो गोटी। लालसा पूरा भऽ जेतै, हमरो लालसा पूरा भऽ जेतै। बढ़िया छै, चल। बेटा विदेश मे छै, थोड़ा देखता। नहि, एबो करतै, देखतै तऽ बादमे तब ओहो नीके कहतै कि ने हमर माय बापके चारू दुनिया चारू भर सगरे सुअर। लोक कहै रहै छै एहन के केना रहै छी, मुँह कान के अथी चिकन करबी, डीपी पार्लर मे जेबही। चल। गाड़ी गाड़ा भेटतै तऽ दू गोरे पकड़ लेतै से गोटा सिटी गेलै। लॉकडाउन लॉकडाउन भऽ गेलै। सिटियो ने भेटल। भेटै छै। चल ने, पैदले चलि, पैसो तऽ बचि जेतै ने भाड़ा। हँ, से भेलै। ओ दए देबै डीपी पार्लर। हाँ। कम तेज छियै हमे। नहि नहि नहि। बचेबै, ओनो लए लेतै। हाँ, हाँ। हे, मौगी के छाती कड़कै छै ने। अहिना करै छै। ओकर की की जानि लेबै? गेलै उ? ओकर लेबै की? कुछो नहि, अपनो के अरे अते काल्हि सम्पत्ति हमर कमा के रखने छियै। काल्हि अपन बेटा जे कमा के एतै विदेश से, तब एकर चलती देखियौ। आ जाबे उ एतै तऽ सब मकला पूरा कए लेबै। हाँ हाँ, अब तऽ कमेलियै धमेलियै, आवाज नहि करबै, कनि एन्जॉय नहि नरम करबै तऽ चलब। कहिया करबै? मकान में सेटरिंग खसा ते फोन आयल रहै। हवलदार। हाँ जी, बोलिए। सुनो, आज जो है कितने दिन से यहाँ ड्यूटी करते करते हम थक गया है। अच्छा। ना। हाँ। आ ये वायरस के टाइम में देखो इतना ड्यूटी करना पड़ता है, सरकार का नौकरी साला एक मिनट का चांद का आराम नहीं है। वो तो सही बात है। है कि नहीं है? हाँ, एकदम सही बात है। आज इतना टाइट करो ड्यूटी, अगर कोई पकड़ा गया बिना मास्क को तो उससे उससे पैसा लेना है। ये पैसा खोल कर मत बोलो, ये लेना है। ठीक है। रोकड़ा, समझे? समझ गए। अब ओकरा से पकड़ कर चाय नाश्ता का भी पैसा वसूल तो करना है ना? करना है। अब बेपीट तो पीटना है। हाँ, पीटना तो जरूरी है। एकदम पीटना है। ठीक है। थोड़ा सा भी किसी को नहीं छोड़ना है। सर, क्या दो बात? आदमी आ रहा है उधर से, देखो बिना मास्क आ रहा है। आज मुर्गा फंस गया। दो आदमी देखो। बिना मास्क आ रहा है, देखो देखो देखो। मास्क भी नहीं लगाया है, इसको काला छुप दिया है। लॉकडाउन में कैसे चल दिया ऐसे? इतना हिम्मत है इसका पास। जल्दी जल्दी चले हे। कहलिए सब जेबै कहीं दोकानो ने बंद कए। रोको, कौन है देखो, पूछो क्या है। रुको रुको रुको, तुम लोग कहाँ जा रहा है? हमरा की मालूम जरा, ई रास्ता में हम तो नहीं बुझने रहिए। ए, सुनो, कहाँ से आ रहे हो? घर से हजूर। घर से आ रहा है? तुम लोग को मालूम नहीं है कि लॉकडाउन चल रहा है? हाँ हजूर, सब मालूम तो छलै। मास्क काहे नहीं लगाया? मास्क जे चल छै। ने तोरा। हाँ, हैया छै। छै, हैया। मास्क लगाओ। लगा मास्क कर लगाओ। कौन लगा? मास्क पहले क्यों मास्क नहीं लगाओ। लगाया? सुनो, ये लगाओ, चलो इधर आओ, पीछे हटो और पीछे हटो। मास्क लगाओ, मास्क लगाओ। हवलदार, मास्क यदि लगाओ। बात नहीं सुनता है तो दो डंडा इस बुढ़वा को पहले तुत्तर पर खींचो, ये समझेगा ए, बात। हजूर, रुको हमरे रुको। तो कोनो बात तो नहीं। तुमको मालूम होना चाहिए ना कि लॉकडाउन चल रहा है, हम नहीं जाएंगे। जब सब कोई घर में बंद है तो तू क्यों निकला? हजूर, सबके सब तो हमरा के दू गोले जाइ छियै, दोसर काम से जाइ छियै। कौन काम है दूसरा तुम लोग को? काम कौन है बताइए। सर, डीपी पार्लर जाइ छी। हवलदार, सुन लिया बात? सुन लिया हमने। कुछ आया तुम्हारा समझ में आया कि नहीं आया? समझ में तो आ गया। पीछे हटकर बात करो। सर, शरम मन तऽ भए गेल छै दू प्राणी के गरम। इसीलिए तो हो रहे हो बेभरम। नहि नहि हजूर, हे ई अहाँ बुझाबै छियै, हम दू प्राणी जाइ छियै कु करे ले कुकरम। तो कुकर में करे जाते नहीं की? नहि हजूर, हे हमरो के अपना जाइ छियै निभाबै के लेल। थोड़ा अलग से बात करो और सुनो, तुम लोग को जाना है ना? हाँ हाँ। चलो पैसा जाना निकालो। है। हे हजूर, पहले चलो बात पैसा निकालो। बात बुझू ने हजूर। क्या बात? हमरा दू गोरे के बहुत लोग जाने छै, पहचाने छै ने, ताहि दुआरे के एहन मन भए गेलै। अरे यहाँ नेतागिरी चलता है किसी पैसा को। निकालो, बेसी बात बकवास नहीं करो। पैसा निकालो, फोटो छीटो, पैसा निकालो। हजूर, पैसा निकालो, पैसा। पैसा नहीं छै। पैसा नहीं पैसा है। नहीं तो यहाँ क्या करने नहीं के है लिए आए? पैसा, चलो चलो। लगाओ हवलदार इनको दो। मार खाएगा, दो पैसा बार। नहीं है तो। क्यों आया? हजूर। क्या मार खाएगा? मार खाएगा। हे, वैसे नहीं। बात बुझू ने। बात नहीं समझता, लॉकडाउन में चला आया यहाँ। सुता बात की हजूर कहैया, सुता बात। क्या बात है बोलो, फटाफट बोलो। हमरा आरके की भेलै बुझलियै? दुनू गोड़ा के बुढ़वा बुढ़िया के कोरोना वायरस लागि गेलै, गौआ निकालि देलकै, तब जाइ छलियै। भगा देलकै हजूर। भगा देलकै। हवलदार ये तो जुल्म हो गया। देखो जुल्म हो गया। पकड़ो पकड़ो ये पकड़ो, ये वायरस वाला को दे में हम फिर गया। अभी इंस्पेक्टर को मैं फोन लगाता हूँ। दुनू गोटा के अब तो निकालि जुल्म हो गया। देलकै, गौआ जाइ छलियै बेड़ा बेड़ा डर से। गजब हो गया। कहलियै, जाइ छी, हेलो चल अपना आरके। हेलो इंस्पेक्टर साहब नमस्कार। मारलकै। सर जुल्म हो गया। तो मुसाफिर इधर से जा रहा था, उन दोनों को वायरस लगा हुआ, क्वारंटाइन से भागा हुआ है। हम लोग उसको पकड़ कर पीट दिया, उनको देम गिर गया, हम लोग को भी वायरस लग गया सर। मारलक हुनका ने, लेकिन मारबे नहि केलकै। हाँ हाँ। दुई आदमी रहियै, 500-500 रुपया, 1000 रुपया लैतियै। मारे ने लगलै। हाँ। 2 सटका हमरो लागि गेलै। गोबा हमरा तऽ लगातार घिचते घिचते जगहे पर दै छै। सुने ने, अपना आरके तऽ सहिए जाइत रहियै डीपी पार्लर। हाँ। आ ई दुनू टबा हाँ। घूस मांगै छलै। कहुना तऽ 500 तोहर, 500 हमर, 1000 1000 रुपया। तऽ चलि जेतै। 1000 रुपया बैग मे ओतनी छै। डीपी पार्लर की जे फिपी पार्लर भए जेतै। कहुना के दिमाग तऽ लगेलियै। लगेलियै। कहलियै कि सर नहि तऽ बड मारि मारि मारबो करतियै, बेहोश कए देतियै। पैसो लेतियै। कहलियै कि कते दिमाग लगेलियै जे कोना बचि जेबै। कहलियै गौआ निकालि देलकै हमरा आरके। ठीक लेलियै, ओहि ठाम के मोहन ठीक लेलियै। कते दिमाग लगेलियै। नहि, बड़ बढ़िआँ भगवान दिमाग कते नहि पुरलै लगेबै हमरा तऽ ओहि हेतै। किनमे। कहलियै हमरा आरके गौआ निकालि देलकै, दुनू गोटे वायरस लगल रहै, गौआ बाहर कऽ देलकै, गाम से भागल छै। बलो से कहलहुँ सर डीपी पार्लर जाइ छी। गदहा बना चलो, देलियै। बचि गेलियै। आब डीपी पार्लर मे बना लेबै, घर चलि जेबै। एक सए के ठकबै दिने। सबके पढ़ा लिखला आदमी सब मूर्खा लोक, ओकरो के हटा देलियै। सुनो ने, अन्न खा कऽ पाप आ बुद्धि खा संसार। चलो।